टुडे न्यूज के साथ में म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। प्रणाम, टुडे समाचार में अपने के स्वागत है। हम ज्योति। शुरू करी जानकी मंदिर के महंत तपेश्वर दास वैष्णव मंगल दिन अयोध्या प्रस्थान के संबंधी समाचार सर। राम जन्मभूमि भारत के अयोध्या में बुध दिन राम मंदिर निर्माण के शिलान्यास भूमि पूजन में सहभागी होगा जानकी मंदिरक महंत राम तपेश्वर दास वैष्णव मंगल दिन अयोध्या प्रस्थान के छथि। श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र जानकी मंदिरक महंत दास के भूमि पूजन कार्यक्रम में सहभागिता जनाबऽ लेल निमंत्रणा पठौलाक बाद ओ अयोध्या दिस प्रस्थान केने छथि। चांदी के 1 किलो के 5टा ईटा, जनकपुर धाम के माइट, भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आ उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के सम्मान पत्र सहित महंत दास 3 गोटेक टोली लऽ कऽ अयोध्या प्रस्थान केलथि। राम मंदिर के भूमि पूजन में जनकपुर धाम से समेत माइट पठाबऽ अयोध्या से आमंत्रण पत्र एलाक बाद जानकी मंदिरक महंत दास माइट आ ईटा लऽ कऽ अयोध्या के लेल प्रस्थान केलथि। जय श्री राम लिखल गेल झंडा सहित महंत दास के टोली जटही नाका के लेल प्रस्थान केने छथि। ओतऽ सँ दोसर सवारी में अयोध्या जेबाक कार्यक्रम रहल अछि। विश्व हिंदू परिषद समेत जानकी मंदिरक महंत के अयोध्याक राम मंदिर भूमि पूजन में सहभागी होबऽ आमंत्रण केलाक बाद महंत दास अपन टोली सहित अयोध्या प्रस्थान केलथि। जानकी मंदिर से अयोध्या प्रस्थान करऽ से पहिने महंत दास कहलथि, वर्षों के प्रतीक्षा बाद अयोध्या में निर्माण होबऽ लागल राम मंदिर के भूमि पूजन कार्यक्रम में संपूर्ण मिथिलावासी के प्रतिनिधित्व करऽ पाओला से हम कृतार्थ भेल छी। प्रदेश 2 के अस्थायी राजधानी जनकपुर धाम मंगल दिन से भिनसरे से सुनसान भेल अछि। कोरोना वायरस संक्रमण के जोखिम बढ़ल कहैत जिला प्रशासन कार्यालय धनुषा सोमदिन राति 12 बजे से लागू बजेका नगर क्षेत्र में निषेधाज्ञा लगौलाक बाद बाजार क्षेत्र सुनसान देखल गेल। भीड़भाड़ देखल गेल नगर तथा बाजार क्षेत्र निषेधाज्ञा पश्चात मंगल दिन भिनसरे से सुनसान देखल गेल अछि। रवि दिन बैसल जिला सुरक्षा समिति के बैसार से कोविड-19 संक्रमण तीव्र रूप में फैलाक बाद नगर क्षेत्र में निषेधाज्ञा आदेश जारी करबाक निर्णय कयल गेल। ओहि अनुसार सोमदिन राति 12 बजे से निषेधाज्ञा जारी कयल गेल। धनुषाक प्रमुख जिलाधिकारी प्रेम प्रसाद भट्टराई जानकारी देलनि। आबयवला 1 हफ्ता धरि के लेल नगर क्षेत्र के निषेधित क्षेत्र तोकल गेल। ओ कहलथि, कोरोना संक्रमण के प्रभावकारी रोकथाम तथा नियंत्रण आ एहि के संक्रमण फैलऽ नहि देबाक लेल जिला भरि प्रतिकूल प्रभाव पड़ सकबाक कोनो किसिम के गतिविधि होबऽ आ करऽ नहि देब। नेपाल राजपत्र में तोकल गेल अत्यावश्यक सेवा सब बाहेक के अन्य सब सेवा आ स्थल सब सोमदिन राति से 1 हफ्ता धरि के लेल स्थानीय प्रशासन एन 2028 के दफा 6 930 आ संक्रामक रोग एन 2020 के दफा 2 बमोजिम जिला सुरक्षा समिति के निर्णय अनुसार जनकपुर धाम उपमहानगरपालिका के पूर्व में कपिलेश्वर बस पार्क, उत्तर में छिरेश्वरनाथ नगरपालिका के जनकपुर ढलकेवर सड़क खंड में पड़यवला ओढ़ी नदी के पुल, पश्चिम में कुर्था जायवला बाट आ बस बिट्टी जायवला बाट दूधमती पुल, दक्षिण में बनौली मोड़ बसैया रोड के सोनामती मंदिर, प्रदेश सभा जायवला मोड़ के बीच धरि के क्षेत्र में निषेधाज्ञा जारी कयल गेल। प्रजीय भट्टराई जानकारी देलथि। निषेधित क्षेत्र में अत्यावश्यक काज बाहेक के संपूर्ण आवत जावत सवारी साधन आ दोकान सब बंद कयल गेल अछि। आ भिनसरे सँ जनकपुर में दवाई दोकान, खाद्यान्न, फलफूल तथा तरकारी, अस्पताल तथा स्वास्थ्य केंद्र संचालन संबंधी सेवा, माल सामान असार पसार करऽ वाला तथा निर्माण कार्य में प्रयोग होबय वाला ढुवानी के यातायात, सरकारी छापाखाना, संचार सेवा, बैंकिंग सेवा, आंतरिक सुविधा कार्य, पियऽ वाला पानि संचालन तथा वितरण, पेट्रोलियम पदार्थ के ढुवानी, भंडारण आ वितरण, गंदा संकलन तथा ढुवानी, विद्युत सेवा, कृषिजन्य कार्य तथा कृषि तथा पशु पंछी जन्य उत्पादन, ढुवानी में प्रयोग होबय वाला साधन, वर्कशॉप बाहेक के अन्य संपूर्ण सेवा बंद भेल अछि। जनकपुर के प्रमुख चौक सब में 1000 के संख्या में परिचालित नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी सर्वसाधारण के आवत में कड़ाई करैत चेक जांच कर रहल छथि। सामाजिक विकास मंत्रालय प्रदेश 2 के तथ्यांक अनुसार धनुषा में सोमदिन धरि 729 गोटे कोरोना संक्रमित भेल अछि तऽ 579 गोटे नीक भऽ कऽ अपन घर घुरल छथि। तहिना एहि जिलाक शहीदनगर नगरपालिका आ डुमरियाक एक 38 वर्षक युवक के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु समेत भऽ चुकल अछि। महोत्तरी के जलेश्वर नगरपालिका नगरपालिकाक 22 गोटे कर्मचारी कोरोना संक्रमित भेल छथि। नगरपालिकाक 52 गोटे कर्मचारी सबके स्वाब संकलन क पीसीआर परीक्षण के लेल पठौला से सोमदिन आयल रिपोर्ट्स में 22 गोटे कर्मचारी संक्रमित भेल नगरपालिकाक प्रमुख प्रशासकीय अधिकृत रामू राज कटरिया जानकारी देलनि। सोमदिन महोत्तरी में 30 गोटे में कोरोना वायरस पुष्टि भेल छल। जलेश्वर नगरपालिका 22 गोटे कर्मचारी संगे भंगा नगरपालिका 5, सीतापुर के 71 वर्षक एक वृद्ध, पिपरा गांव पालिका के 4 के 35 वर्षक एक महिला, लोहरपट्टी नगरपालिका 7, भ्रमरपुरा के 55 वर्षक एक पुरुष आ नेपाली सेना के रणभीम गण परकोली में एक गोटे नेपाली सेना समेत संक्रमित भेल अछि। महोत्तरी जिला में समुदाय स्तर में कोरोना संक्रमण फैलाक बाद जिला भरि बृहद पीसीआर परीक्षण करबाक अभियान शुरू करऽ के संगे नगरपालिका के कार्यालय अनिश्चित काल धरि के लेल सील कयल गेल प्रमुख प्रशासकीय अधिकृत कटरिया जानकारी देलनि। सामाजिक विकास मंत्रालय प्रदेश 2 के तथ्यांक अनुसार महोत्तरी में 823 गोटे कोरोना संक्रमित भेल अछि तऽ एक गोटे के मृत्यु समेत भऽ चुकल अछि। बीरगंज स्थित नारायणी अस्पतालक प्रयोगशाला में कयल गेल परीक्षण में नेपाली सेना, थुनुआ आ पत्रकार सहित 34 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। नारायणी अस्पतालक मेडिकल सुपरिटेंडेंट मदन उपाध्याय देने जानकारी के अनुसार संक्रमित भेल सब में 28 गोटे पुरुष आ 6 गोटे महिला रहल अछि। संक्रमित भेल सब में 14 वर्ष के किशोरी से 56 वर्षक पुरुष धरि रहल अछि। नारायणी अस्पतालक मेडिकल सुपरिटेंडेंट उपाध्याय जानकारी देने अनुसार सोमदिन अबेर राति संक्रमण पुष्टि भेल सब में बीरगंज बैरक के 28 से 34 वर्ष के 3 गोटे नेपाली सेना, परसा बीरगंज के 22 वर्षक एक गोटे पत्रकार, वार्ड प्रहरी कार्यालय बिरता के थुनुआ कक्ष में रहल 20 वर्षक एक गोटे थुनुआ आ ब्योधा अस्पताल आ नेशनल मेडिकल कॉलेज के एक एक गोटे डॉक्टर रहल मेस उपाध्याय जानकारी देलनि। तहिना बीरगंज महानगरपालिका विभिन्न वार्ड के 21 से 56 वर्ष उमेर समूह के 15 गोटे स्वेच्छा से पैसा तीर कऽ जांच करौने, 36 वर्ष से 49 वर्ष उमेर समूह के 5 गोटे, परसा जिला के पोखरिया नगरपालिका वार्ड नंबर 2 के 1 गोटे पुरुष आ 2 गोटे महिला रहल अछि। तहिना 12 जिला कलिया के 29 वर्षक एक गोटे पुरुष आ 12 जिला पेटा गांवपालिका वार्ड नंबर 4 के 28 वर्षक एक गोटे पुरुष आ सर्लाही जिला मलंगवा वार्ड नंबर 8 के 48 वर्षक एक गोटे पुरुष में सेहो कोरोना संक्रमण पुष्टि भेल मेसु उपाध्याय जानकारी देलनि। परसा में कोरोना संक्रमित के संख्या 614 पहुंचल नारायणी अस्पतालक डॉक्टर सिंह बतौलनि। टुडे समाचार में बेर भऽ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन के, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रिय वाला कि अन्तर्राष्ट्रिय वाला? अखण्ड वाला कि मेरुदण्ड वाला? शक्ति वाला कि भक्ति वाला? चुनी वाला कि मनी वाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट, शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आईएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै, पैसा राई का ब्याज कमाई पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर जनकपुर, कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लक पैसा तीरू आ ब्याज से हो कमाऊ। छुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। शक्ति छ, नाममै संगीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीवन। Tansen OPC cement. Hi hi, सुन न, म तिम्रो लागि जहाँ पनि जान सक्छु नि। साँच्ची? कहाँसम्म जान सक्छौ? वेट, ल हेर, यहाँसम्म जान सक्छु। त्यहाँसम्म मात्रै? खै त कहाँसम्म जान सक्छौ? के भयो बाबा, तिम्रो लिमिटलेस माया वाइफाईले लिमिट गरिदियो? एनसेलको वायर फ्री प्लस वार्षिक भुक्तानी गरेमा कर बाहेक मात्र रु 690 मा 60 GB wire free data plus 10 GB SIM data plus 200 minute voice pack र अन्य डिजिटल सेवाहरूको गजबको कम्बो। थप जानकारीको लागि 9008 डायल गर्नुहोस्। एनसेल, आज भोलि सधैँ सँगै। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। अब बाकी के प्रसंग। कोरोना संक्रमण के जोखिम बढ़लाक बाद सप्तरी में आइ निषेधाज्ञा जारी कयल गेल। सप्तरी जिला भरि एक हफ्ता के लेल निषेधाज्ञा जारी कयल गेल अछि। सप्तरी के प्रमुख जिलाधिकारी शंकर हरि आचार्य सप्तरी में एखन धरि 531 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेला सँ आइ सबेर 5 बजे से लागू बजे निषेधाज्ञा जारी कयल गेल जानकारी देलनि। अत्यावश्यक काज बाहेक के संपूर्ण आवत जावत गाड़ी दुकान बंद रहबाक प्रमुख जिलाधिकारी आचार्य बतौलनि। स्थानीय प्रशासन एन 2028 के दफा 6, 930 आ संक्रामक रोग एन 2020 के दफा 2 बमोजिम अनावश्यक बाहर निकलब आ घुमफिर करऽ में निषेध कयल गेल। सेना दवाई दुकान, खदान, अस्पताल तथा स्वास्थ्य सेवा केंद्र, माल सामान ढुवानी, निर्माण कार्य में प्रयोग होबयवला ढुवानी के यातायात, सरकारी छापाखाना, संचार सेवा, बैंकिंग सेवा, आंतरिक सुरक्षा कार्य, कृषि तथा पशुजन्य उत्पादन ढुवानी में प्रयोग होबयवला साधन, वर्कशॉप जेहन अत्यावश्यक सेवा बाहेक के अनावश्यक आवत जावत में निषेधाज्ञा लगाओल गेल अछि। प्रदेश 2 के सर्लाही जिला में सेहो काल्हि बुध दिन भिनसर से एक हफ्ता धरि के लेल निषेधाज्ञा जारी करऽ लागल अछि। निषेधाज्ञा बुध दिन भिनसर 6 बजे से लागू होयत। कोरोना संक्रमण के मद्देनजर करैत सर्लाही जिला में सेहो निषेधाज्ञा जारी कयल गेल अछि। प्रदेश 2 के 12, परसा आ सप्तरी जिला भरि निषेधाज्ञा जारी भेल समय में सर्लाही में समेत बुध दिन भिनसर 6 बजे से लागू बजेका एक हफ्ता धरि के लेल निषेधाज्ञा जारी कयल गेल सर्लाहीक प्रमुख जिला अधिकारी सुरेंद्र पौडेल जानकारी देलनि। प्रजीय पौडेल कोरोना संक्रमण के प्रभावकारी रोकथाम तथा नियंत्रण आय के संक्रमण फैलऽ नहि देबाक लेल जिला भरि प्रतिकूल प्रभाव पड़ सकबाक कोनो किसिम के गतिविधि होबऽ आ करऽ नहि देबऽ नेपाल राजपत्र में तोकल गेल अत्यावश्यक सेवा सब बाहेक के अन्य सब सेवा आ स्थल सब बुध दिन से साउन 27 गते राति 12 बजे धरि के लेल स्थानीय प्रशासन एन 2028 के दफा 6, 3 आ संक्रामक रोग एन 2020 के दफा 2 बमोजिम जिला सुरक्षा समिति के निर्णय अनुसार सर्लाही जिला भरि निषेधाज्ञा जारी कयल गेल जानकारी देलनि। अब आर्थिक समाचार। सोना के दाम 1 लाख नजदीक पहुंचकर पुनः रिकॉर्ड बनौलक अछि। भरी में 200 रुपया से बढ़िकर छापावाला सोना प्रति तोला 99,800 रुपया में किनबेच भऽ कऽ नया रिकॉर्ड बनौने नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघ जनौलक अछि। नेपाली बाजार के हाल धरि के उच्च दाम अछि। रवि दिन आ सोमदिन सोना प्रति भरि 99,600 रुपया में कारोबार भेल छल। मंगल दिन तेजाबी सोना प्रति भरि 99,375 रुपया में किनबेच भेल अछि। चांदी प्रति भरि 1,230 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ जनौलक अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिया जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।